अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। तोरी बही रे, एकरा की भऽ गेलै रौ? गे ललिया, ललिया, गे ललिया, गे ललिया, ललिया। यून बचबे आय, यून बचबे, यून बचबे। तोरा गे, गे की भऽ गेलै तोरा गे? यून बचबे। गे, की भऽ गेलै तोरा गे? यून। गे, की भऽ गेलै तोरा गे? गे माय, गे माय, गे लोक सब कहै छलै सही में तोरा बहु पर भूत आबै हौ, प्रेत आबै हौ। आइ हम अपना आँखि से देख लेली। गे, की भेलौ गे? ओना केला कर छ गे? ओना केला कर छ? ओना केला कर छ? यून बचबे। की भेलौ गे? सब मारल जबे। गे, की भेलौ? कैला ओना कर छ गे? बाप रे बाप। गे, बोल गे, की भेलौ गे? गे, की भेलौ? बोल न गे। गे, की भेलौ? ओना कैला करै छ? बोल न गे। गे ललिया, बोल न, की भेलौ तोरा? अरे बचबे क्यों? गे ललिया गे। अरे। बाप रे बाप। गे, गे। यून, यून बचबे, यून। गे, बोल न, तोरा की भेलौ गे? की गे, बोल भेलौ? न गे, बोल न। नहीं बचबे क्यों ना? की भेलौ तोरा? क्यों गे, बचबे? की भेलौ? सब मारल जबे, सब मारल जबे। हमरा लोक सब कहै छै जे तोरा बहू के देह पर देवी देवता आबै हो, लेकिन हम बात के नहीं मानै छलियै, लेकिन आइ हमरा देखा देलकै। बुझाइ हो तोरा बाबा के पास लऽ जाय पड़तौ। चल के ललिया, उठ। ललिया। हमरा कहै छल गाँव घर के लोक सब जे तोरा बहू के देवी देवता धरै हो, लेकिन हम नहीं विश्वास करै छली। आइ हम अपना आँखि से देख लेली। बाप रे बाप। चल गई, चल, हम तोरा लऽ चलै छियौ चुमन बाबा तर। तोरा लऽ हम चलै छियौ। नचबा। चल चल गई। हम नचबो। चल चुमन हम बाबा तर। नचबो। गई, चल गई। हम नचबो। गे, उठ ना गई, उठ ना। चल चल चल, तोरा चुमन बाबा तर लऽ चलै छियौ। गई, जबरदस्त तोरा भूत केने। चल चल चल। नहीं देखो। चल चल, चुमन चुमन, चल चल चल। हम नहीं। नहीं, चल। अभी मरे गर्भ से सांप मरे नरवाई, तब मनुष्य मारे अकिल बिना, सियार मरे चतुराई। होए हो दब मना रावा बादा बाबा बा खाया गावा रा देहा बाबा दया ना सताओ का आय मामो दे गना बा हाय हा हा। आय अपना आश्रम में एगो दुखियारी आ रहल छो, हम देख रहल छो दिव्य दृष्टि से। चूहा पैसे पेठारी में काटे लहंगा पर, साभा बिगाड़े तीन जना चुगला चुतिया। ठीक से रहना। हम नहीं छोड़बो, हमरा कतऽ ले के ठीक से रहना के। नहीं। ओना के लग करै छै। नहीं, हम नहीं, नहीं। चुमन देवी तर आ गेलियै हन। हाँ बाबा, ए के छो? हम नहीं छोड़बो, कहलियो ना, हम नहीं छोड़बो, हम नहीं छोड़बो। ए दुखियारी बुला। कहलियो ना, हम नहीं छोड़बो। ए लड़का। नहीं छोड़बो, हम नहीं छोड़बो, हम नहीं छोड़बो। नहीं, हाँ हाँ। ए ए, शांत हो जा, ए शांत हो जा, ए शांत हो जा। हम नहीं छोड़बो। ए मंत्र पर, मंत्र पर। अभी मरे गर्भ से सांप मरे नरवाई, तब मनुष्य मारे अकिल बिना, सियार मरे चतुराई। होए हो जब मना रावा बादा बाबा बा खाया गावा रा देहा बाबा दया ना सताओ का। बाबा। हाँ। बाबा। हमरा कतऽ? ए छोड़ा के छोड़बो, चुगला ए छोड़ा के चुतिया। छोड़बो। तोर कन्या एक कट्ठा बारी के नांग देने छौ, एक कट्ठा बारी के नांग देने छौ। ताहि दुआरे देवता एकरा धऽ लेने है। घरे के देवता धेने है बाबा। घरे के देवता देने हूँ, घरे के देवता। बुझाय गोसाई के जगबे पड़तै। हाँ, जगह पड़तौ। ई चल ऊ चल दे चल ऊ चल पांचो पंडा चल मार दिए डांस चल ओझा को डांस चल बाप रे गोट को रे मार जाए तकर मार कर बिन मार दिया आदमी तो घाटी ई चल ऊ चल दे कर हर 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 हर। चूहा पैसे पे घर में हर हर हर। काटे लहंगा पट्टो असाभा बिगाड़े तीन जना खिचुगला चुतिया। जल्दी उठा। सिरो सिरो तोरे बेगम के आने दरबार से मान बोलो करो विश्राम चल भरत से पूछो साथी सर पाए रही गेहूं माँ के कुता रानी जैसे चले चुम्मा चाटी पानी चले धारे धारे पैदल चलती तारे तारे ताले देवी तारे ना मार जाता ढाप साबी सर पाए कि नहीं। अगर हमसे सांप मरे नरवाई तब मनुष्य मारे जाकिल बिना सियार मरे जटुरा होए हो दब मना रावा बादा बाबा बा खाया गावा रा देहा बाबा दया ना सताओ का आय मामू दे गदारा बा हा हा हा। पकड़ लियो, पकड़ लियो, पकड़ लियो। छोड़ हमरा, छोड़, नहीं छोड़बो। ए बउआ। हम नहीं छोड़बो। ए! हाय। चल बाबा। हाय। तोरा कन्या के भूत हम छोड़ा देबो। हाँ। तोरा कन्या के भूत हम छोड़ा देबो। छोड़ा दियो ना बाबा, बड़ा से लकेली हला। लेकिन हमर नाम छै चुम्बन बाबा। हाँ। तोरा कन्या के समस्या तब समाधान हेतौ जब हम ई बात कहबो। कथी कहू ना बाबा। तोरा कन्या के हमरा चुम्मा लेबे पड़तौ। बाबा, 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 बाबा। ना बाबा, हम चेक हम करै छी, ऑपरेशन अहाँ कर देबै बाबा। कन्या के ए चला। बाबा। ज्यादा हीरो मत बन। हमर दर दुनिया में बन एगो कर रहब। लाल बत्ती हमर कन्या है। ए बउआ, जो समस्या के समाधान नहीं करबे बा त कन्या आही ना दर दर भटकैत रहतौ। मन बाबा के कुटिया में एला हन त अपन जनाना के समस्या के समाधान करवा ले। बाबा, बाबा, अब लगैया हमरा से नहीं समरत। एक मोरी तुलसी सजल छौरी बागिनिया के रोद लेला आई गे माई सानक देवता गे आरोद लेला आई गे आय मामू दे गदारा बा हा हा हा। चूहा पैसे पेठारी में काटे लहंगा पट्टो असाभा बिगाड़े तीन जना खिचुगला चुतिया। जी महाराज। एहि नारी के समस्या के समाधान कऽ देलियौ। भऽ गेलै महाराज? हाँ। वाह गुरुजी, आ वाह। जे देवी देवता के धैने रहै हाँ। ओकरा पकड़ के मैं मुट्ठी में रखने छियौ। एकरा अपना वाला पेटी में रखिहे। बाबा। हाँ। बाबा। जेबी में रख, जेबी में। कैस के हम पकड़ लेलु या। हाँ। सुतार के हम नरेठिए पकड़ लेलु या। ए बउआ। देख हाँ, लेलु। बाबा, भऽ गेलै ठीक। तोर कन्या के समस्या के समाधान कऽ देलियौ। चुम्बन बाबा के असूल है कि चुम्बन जब बाबा तक की जय। ये ललिया। चुम्बन बाबा की जय। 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 चुम्बन बाबा के असूल है कि जब तक चुम्मा नहीं देबै तब तक समस्या के समाधान नहीं हेतै। चल ललिया। ले जाउ उठा के। बाबा। सब समस्या के समाधान भऽ गेलो। ललिया, उठो बाबा। लऽ जाउ अहाँके एकरा। उपकार हम कहियो नहीं भूलब, लेकिन बाबा, अहाँ ई नहीं कहलियै कि हमर कन्या के कथी धेने छलै। अरे एकरा 1000 वोल्ट देन छलो, 1000 वोल्ट। 1000 वोल्ट? हाँ। अरे देवियो देवता में हर क्वालिटी के होय छै। 1000 सौ 1000 वाट के होय छै, 500 वाट के होय छै, 100 वाट के होय छै, 50 वाट के होय छै, बुझला? बाबा। लेकिन तोरा कन्या के 1000 वाट देने छलो, 1000 वाट।